प्रभु यीशु मसीह परमेश्वर के प्रतिज्ञा के पूर्ति। जय मसीह आ नमस्कार मित्र सब, फिर से आजुक वचन में अहाँ सबके स्वागत करै छी। आजुक वचन रहल अछि लुका 1 अध्याय के 31 आ 32 पद, जतऽ एना कऽ कहैत अछि, देखू अहाँ गर्भवती होयब आ एक पुत्र के जन्म देब आ अहाँ हुनकर नाम यीशु राखब। ओ महान होयत आ परम प्रधान के पुत्र कहलायत। प्रभु परमेश्वर ओकरा अपन पूर्वज दाऊद के सिंहासन देतै। प्रिय मित्र सब, यीशु के जन्म कोनो साधारण घटना नहि छल। ओ परमेश्वर के प्रतिज्ञा के पूर्ति छल। परमेश्वर अपन पुत्र के संसार में पठौलकै जाहिसँ पापी मनुष्य उद्धार पाबि सकै। आइयो प्रभु यीशु मसीह जीवित है। ओ महान है। ओ परमेश्वर के पुत्र है आ समस्त मानव जाति के उद्धार करता अछि। अहाँ सेहो प्रभु यीशु पर विश्वास करू, उद्धार पाउ आ परमेश्वर के प्रेम के अनुभव करू। आमीन।